हम किसान क्लबके स्थापना करबै। जे केओ कृषि किसान करथिन, ओ हुनका कोनो दिक्कत नहि हेतै। बुआइसँ लऽ कऽ कटाइ तक सारा व्यवस्था किसान क्लब करतै आओर ओकर व्यवस्था करतै। जे गरीब गुरबा जे दिल्ली, पंजाब धान कटनी, गहूँम कटनीमे जाइ छै, ओ हम अगर एक सालके अन्दर अगर हम पलायन नहि रोकि देबै, तऽ हम विधायक पदसँ रिजाइन कऽ देबै। एकटा जनप्रतिनिधि कोनो बैंक मैनेजर सङ्गे बैठ कऽ नहि पुछलखिन जे ई जे अनुदान पर बकरी बकरी पालन होइ छै या गौ पालन होइ छै, ओ जे अनुदान पर देल जाइ छै सरकारके द्वारा, जे नरेन्द्र मोदी आओर नीतीश कुमार जीके द्वारा अनुदान देल जाइ छै बहुत 60% तक, ओकरा कए आदमीके अहाँ लोन देलियै? एकटाके नहि बैठक भेलै। एतऽ तऽ अस्पताल निरीक्षण करल जाइ छै, जतऽ 45 गो स्टाफ छै। 108मे 45 गो स्टाफ छै, ओकरा निरीक्षण कयल जाइ छै। ओहि पंजी पर देखतै ने जे 108मे 45 गो उपस्थिति छै, आओर कतऽ गेलै? से तऽ नहि देखलकै। बैंक मैनेजर सङ्गे बैठबाक चाही ने जे अहाँ हमरा विधानसभा 36 गो पंचायतमे कते बकरी पालन लोन देलियै हँ, कते बकरी हमरा एहिठाम छै। ककरो पेस्तौल सटा कऽ मोटरसाइकिल छीनै छै, तऽ ओकरा थाना पर कहल जाइ छै जे अहाँ कहियौ जे हमर मोटरसाइकिल धरोहरा चौक पर चोरी भऽ गेल रहए। लोकसब कहि रहलै हन जे अहाँ बाजियौ नहि बहुत किछु, कियाकि सब द्वार खुलल छै आ कहूँ ओहि द्वारसँ अहाँके टिकट भेटए। तैँ ककरो खिलाफ नहि बाजियौ, चुप रहियौ। आब चुप रहनाइ बड़का समस्या छै। तेजस्वी जी शिक्षा पर बात करै छथिन आओर अपराध पर बात करै छथिन, भ्रष्टाचार पर बात करै छथिन, तहन लगै छै सनी लियोन करवा चौथके व्रतके बात कऽ रहल जे नमस्कार, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी आइ दरभंगा जिला बेनीपुर विधानसभा क्षेत्रसँ जे छै से हमसब एखन बैसल छी। हमरा सबके लगमे जे मेहमान छथि से जन अधिकार मंचके वर्तमान अध्यक्ष छथि। से हिनकासँ बातचीत करब, चूँकि हिनको एकटा नारा एखन चलि रहल छनि। जनता का एक ही मत है कि स्थानीय उम्मीदवार हो और स्थानीय उम्मीदवार के रूप में लोगों ने हमें चुना है। जे हमरा सबके एहिसँ पहिने जे पॉडकास्ट केने रही माननीय कमल सेठ जी के संग, तहूमे ई चीजके चर्चा चलल रहै जे बाहरी भगाओ, बेनीपुर बचाओ, आओर ई नारा हमरा सबके हिनको रैलीमे देखल गेलनि। हालेमे जे छै से एखन गौरव पुनर्स्थापना संकल्प सम्मेलन केने छलथि यऽ बेनीपुर बाबा नागार्जुन स्टेडियममे, जाहिठामसँ ई एकटा आवाज उठल। हमरा सबके बीच एखन छथि श्री अवधेश झा, हिनका संग हमसब बातचीत करब। बहुत बहुत स्वागत है अहाँके। बहुत बहुत धन्यवाद, आभार। अहाँके श्रोताके सेहो बहुत बहुत शुभकामना। की केना तैयारी चलि रहल छै एखन क्षेत्रमे? विधानसभा चुनाव एगो लोकतांत्रिक प्रक्रिया छै, जाहिमे सब दलके लोक आओर आम जनमानसके सेहो नजरि छै। आब जे आबैवला चुनाव छै, ओ चुनाव नहि रहि गेलै बेनीपुरके वास्ते। एकर गौरवके पुनर्स्थापना कोना हेतै आओर मान सम्मान आओर स्वाभिमानके कोना रक्षा हेतै, ओहिपर ई चलि रहलै हँ। चुनाव तऽ 243 विधानसभामे हेतै। बेनीपुरक जे विधानसभा चुनाव हेतै, ओ पूरा बिहारके राह देखबैवला हेतै। आबैवला समयमे जे ट्रेलर देखायल गेलै बेनीपुर गौरव पुनर्स्थापना संकल्प सम्मेलनमे, ओकर फिल्म पूरा बाँकी छै। आओर ओ जहिना राजनीतिक पंडित बेनीपुरके चौंकलै कार्यक्रमके देखि कऽ, ओहिना आगामी कार्यक्रमके देखि कऽ हुनका महसूस हेतनि जे शेरे महेन्द्र नारायण झा आजादके बाद जे बेनीपुरक राजनीतिक शून्यता रहै, ओ शून्यता आब नहि रहतै, ओकरा खत्म कयल जेतै। हरिश्चंद्र झाके जन्मभूमिसँ ओकर शंखनाद भेलै हन, ओ पूर्ण हेतै। हमसब जखन हमरा सबके क्षेत्रमे पता चलल जे अहाँ जनाधिकार मंचके अध्यक्ष सेहो रहल छी, मतलब वर्तमानमे छी, चाहब जे ओ जनाधिकार मंच ओ की चीजके लऽ कऽ काज करै छै आओर की की परमे हुनकर फोकस रहै छै, कनि ओहो सब बता। हमर सबके जहन राजनीतिक यात्रा चालू भेलै 2005के विधानसभा चुनावमे, जहन भारतीय जनता पार्टीके प्रत्याशी बहरा विधानसभासँ पराजित भेलखिन, ओहिके बाद हमर सबके राजनीति चालू भेलै। 7 आओर 8मे भारतीय जनता पार्टीके युवा मोर्चाके अध्यक्ष रहलियै। ओहि समयमे हमर सबके सरकार सेहो रहै बिहारमे आओर किछु काज छलै जे हमर सबके जे विधायक रहथिन, चूँकि आर जे डी मैंडेट रहथिन, आर जे डी सँ रहथिन अब्दुल बारी सिद्दीकी साहब, तऽ हमसब जे स्थानीय समस्या छलै, ओहि समस्याके लऽ कऽ लड़ऽ चाहै छलियै। तऽ ओतऽ दूटा समस्या भऽ गेल रहै। एकटा भेल रहै जे सरकार अपन छै, सरकारके खिलाफ अहाँ बाजि नहि सकै छियै, आओर हमर जे जनप्रतिनिधि छथिन, ओ हमर बात ओतऽ तक राखि नहि पाबै छलखिन हँ। ताहिके सन्दर्भमे पार्टी विरोधी गतिविधि नहि होइ, सरकारके जे मंशा छै, सरकारके जे नीति छलै, ओहिके पक्षमे हमसभ रहियै। लेकिन हमरा सबके जे दिक्कत छलै, ओहि दिक्कतके वास्ते हमसभ नीचाँसँ ऊपर तक चर्चा केलाके बाद उपरान्त भेलै जे स्थानीय जे समस्या छै, ओहि समस्याके लऽ कऽ कोनो राजनीतिक बन्धन नहि होइ छै, अपन माँग राखैके सबके अधिकार छै। तऽ ओहिके वास्ते हमसभ बैगनीमे नरसिंह बाबा स्थानमे बैठि कऽ बेनीपुर जनाधिकार मंचके स्थापना केलियै, जकर अध्यक्ष हम भेलियै आओर ओकर संरक्षक चौधरी रमाश्रय राय जी भेलखिन, जे स्वर्गवासी भऽ गेलखिन। ओहिके बाद नरेश नारायण चौधरी जी भेलखिन, ओहो स्वर्ग चलि गेला। मकरमपुर पंचायतके पूर्व मुखिया छलथि। श्री रामानन्द बाबू छलखिन, नवादाके छथिन, पूर्व मुखिया छथिन, आओर बहुत रास एहिमे संरक्षक रहथिन। आओर ओहि समयसँ हमसभ संघर्ष चालू केलियै। संघर्ष हमर सबके 2 साल 4 साल चललै। ओहिके बाद बिजली ग्रिड एलै हमरा सबके, आओर ओ ग्रिड लऽ कऽ अब्दुल बारी सिद्दीकी साहेब अलीनगर चलि गेलखिन। हमसभ काफी विरोध केलियै। विरोधके बादो हमरा सबके जे अस्तित्व रहै ओ कनि छोट रहै, आओर ओ बहुत बड़का नेता रहथिन, तऽ हमर सबके ओहिमे नहि चललै, बिजली ग्रिड चलि गेलै। लेकिन ओहिके बाद लगातार हमसभ विभिन्न माँगके लऽ कऽ अनुमण्डल अस्पतालके जे 108 बेडके अनुमण्डल अस्पतालके जे स्वीकृति पद भेलै तत्कालीन सरकारके द्वारा, एखन तक ओहिमे मात्र 45 गो पद पर लोक छै आओर बाँकी पर खाली छै। खाली छै। आओर जब स्वास्थ्य व्यवस्थाके हाल ई छै, जतऽ 108 रिक्त पदमे 45 गो स्टाफ छै, जतऽ महिला डॉक्टर नदारद छै, जतऽ ओ ड्रेसिंग केनहार नहि छै, एक्सरे राखल छै, एक्सरे चलेनहार नहि छै, तऽ ओहिके वास्ते हमरा सबके मजबूरीमे जनाधिकार मंचके गठन कऽ ओकरा हमसब शुरूमे रखने रहियै गैर राजनीतिक संगठन। लेकिन आब जे हमसब परिस्थिति देख रहल छियै आओर जे जनसंवादके माध्यमसँ हमसब 5 साल 10 सालमे देखलियै, लागल जे आब जँ 2025मे हमसब जँ नहि किछु करबै तऽ आबैवला भविष्य बेनीपुरके लेल अन्धकारमय छै। आओर ई बाहरी भीतरीके लड़ाइ नहि छै, ई छै स्वाभिमानके लड़ाइ। स्वाभिमान ई भेलै जे बाहरिए छलखिन एतऽसँ विनोद नारायण विनोदानन्द झा जे मुख्यमंत्री रहथिन, हमर सबके स्वाभिमान रहथिन। एतऽसँ हरिनाथ मिश्रा भेलखिन जे DMCH के स्थापना केलखिन, तऽ हमर सबके स्वाभिमान भेलखिन। लेकिन ओहिके बाद जे जनप्रतिनिधि भेलै, ओहिके बाद तऽ लागै छै जे हमरा सबके जे एलखिन से किछु ने किछु लऽ कऽ गेलखिन। हमसब धरना पर बैठलहुँ, डाक विभाग चलि गेल, हमर सबके अनुमंडलके छोट कए गेल, कतरल गेल, हमर सबके रजिस्ट्री ऑफिसके शून्य कऽ देल गेल। हमरा सबके जे कोनो हिस्सेदारी छै ओ हिस्सेदारी दोसर जगह चलि जाइ छलै। सड़क होइ, हमर सबके जे हिस्सा हेतै 1200 किलोमीटर 5 सालमे हमरा सबके बनक चाही ग्रामीण कार्य विभागसँ, ओ नहि बनलै। हमरा सबके एहि वित्तीय वर्षमे 94 गो पुल देल गेलै बिहार सरकार आओर भारत सरकारके द्वारा। एगो पुल भूतनाथ मन्दिरमे बनै छै। हमर सबके जे हक हिस्सा छै ओकरा सङ्गे कुठाराघात भऽ रहलै हन, अन्याय भऽ रहलै हन। आब नागार्जुन कहने रहथिन जे गुम रहो रसगुल्ला मिलेगा, तऽ हमसब कतेक गुम रही, कोन रसगुल्लाके प्रतीक्षामे रही। आओर मातृ ऋण चुकेनाइयो जरूरी छै। आओर हम राजनीतिक रूपसँ 5-10 साल अगर चुप रहब तऽ किछु भेटत, आओर नहि चुप रहब बाजब तऽ नहि भेटत, सएह ने हेतै। लेकिन मातृभूमिके वास्ते ई जे समय छै, ई जे समय कालखण्ड छै, ई ऐतिहासिक कालखण्ड छै। ई नहि छै जे हम चुनाव लड़बै ताहि दुआरे कालखण्ड भऽ गेलै ऐतिहासिक। ऐतिहासिक एहि दुआरे छै 2026मे पुनर्गठन हेतै लोकसभा सदस्यके सीटके आओर विधानसभाके सीटके। आओर आदरणीय नरेंद्र मोदी जी कहि रहल छथिन एक देश एक चुनाव। अगर ओ परिपाटी पर चलतै तऽ 2029मे एहि देशमे एकटा चुनाव हेतै। आओर नया लोकसभामे 700 ऊपर सीट छै, एखन 543 छै। तऽ हमर सबके संख्या जे बढ़तै तऽ दरभंगा आओर बिरौल लोकसभा नहि भऽ जाय, दरभंगा आओर बेनीपुर लोकसभा होइ, एकर हमर सबके लड़ाइ छै। हमर सबके लड़ाइ छै बेनीपुरके 2 गो विधानसभा बनायल जाय। हमर सबके लड़ाइ छै जे नागार्जुन प्रखण्ड बनायल जाय। हमर सबके लड़ाइ छै जे महतौरके प्रखण्ड बनायल जाय। हमर सबके लड़ाइ छै बेनीपुरके जिला बनायल। हमर सबके लड़ाइ अपना मातृभूमिके हिस्साके वास्ते छै, मातृभूमिके सम्मानके वास्ते छै। हम विधायक बनी नहि बनी, लड़ी नहि लड़ी, कोनो प्राथमिकता नहि छै। अगर समाज जाहि काल हमरा कहि देतै जे अहाँ ब्रेक लऽ लेब, ओहि काल हम राजनीतिसँ सन्यास लऽ लेबै। राजनीति हम पेट चलबै लए नहि कऽ रहल छी। हम कोनो दिल्ली बम्बईसँ पैसा लूटिके नहि आयल छियै, कोनो अपराध कऽ के नहि आयल छियै कतहुसँ जे हम पैसाके एतऽ पचेबै तऽ हमर ED CBI हमरा नहि किछु करतै। हम जे किछु केने छी एतहि केने छी, आओर एतहि जन्मलियै, एतहि मरबै, आओर एहि जन्मभूमिके वास्ते सही राजनीतिक शहीद होइ जे कोनो करऽ पड़तै हम तैयार छी। एखन लगातार अहाँ सब क्षेत्रमे घुमि रहल छियै, विभिन्न लोक सब सङ्गे बातचीत कऽ रहल छियै, ताहिमे अहाँके प्रमुख समस्या सब की सामने आयल हन? चूँकि जतेक भी एखन उम्मीदवार सब लगातार जे छै से मानि लिअ क्षेत्रमे भ्रमण कऽ रहलखिन या हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करै छी, तऽ ओसभ कहत कहै छथि जे शिक्षा, स्वास्थ्य, ई सब विषय परमे जे छै से हुनको सबके ध्यान जाइ छनि। अहाँके प्रेस वार्तावला जे वीडियो छलनि ओ बेनीपुरवला, ओहोमे हमसभ देखने छी जे ओहोमे अहूँ चर्चा कऽ रहल छियै जे महिला सुरक्षाके लऽ कऽ, शिक्षाके लऽ कऽ, एहिसभ स्वास्थ्यके लऽ कऽ, एहि सब परमे चर्चा कऽ रहल छी। तऽ एखन क्षेत्र पर गेलाके बाद की सब समस्या जे छै से प्रखर रूपसँ सामने आबै छै? ई क्षेत्रमे एतुका आम जनमानसके बीचमे जे हमसभ नीचाँ लेवलपर गेलियै हन, जतऽ जेनाइ असम्भव छै, ताहि टोलमे, ताहि घरमे हमसभ बैठलियै हन। जे कोनो तत्कालिक समस्या छै, ओहि समस्यासँ हुनका सबके कोनो विरोध नहि छनि आओर ओ धीरे धीरे पूरा भऽ जेतै। जे कोनो संकट, जल संकट छै, ओ वर्षा भेलै, लेयर पकड़ि लेतै, ओ दूर हेतै, फेर जल संचय पर काज हेतै, सरकारक नजरि जेतै, काज हेतै। एतऽ समस्या छै बेनीपुरके, जे मूल समस्या छै एतऽ छै भ्रष्टाचार। आओर आदरणीय नरेंद्र मोदी आओर नीतीश कुमार जीके जे ईमानदार छवि छै, ओहि छविके एतुका जे शासन आओर प्रशासन छै, लाल फैताशाही व्यवस्था छै, ओ तार तार कऽ रहल यऽ। ओकर जे हमसभ प्रतिनिधि एतऽसँ भेजै छी, ओ प्रतिनिधि कतहु ने कतहु हमरा सबके कमजोर पकड़ा रहलै हन जे आइ अञ्चल कार्यालय होइ, प्रखण्ड कार्यालय होइ या जे कोनो प्रशासनिक कार्यालय होइ, ओहिमे केओ नहि कहि सकैए। अहाँसभ तऽ पत्रकारितासँ जुड़ल लोक छियै आओर हरदम जाइ आबै छी, अहूँसभ नहि कहि सकै छियै भ्रष्टाचार मुक्त ओ कार्यालय छै, एकदम कोनो ओहिमे समस्या नहि छै, केओ कहि नहि सकैए। एकदम मानैवला बात यऽ। तऽ ई जे भ्रष्टाचार छै, अगर हमर सबके जनप्रतिनिधि ईमानदार रहतै आओर कर्तव्यनिष्ठ रहतै आओर ईमानदारी पूर्वक उपस्थिति रहतै, तऽ की हमर सबके थाना, पुलिस, कोर्ट कचहरी, ई सी ओ, अञ्चल का एते भ्रष्टाचार भऽ जेतै? ई स्थिति भऽ गेल छै जे हमरा सभक क्षेत्रमे डकैती होइ छै, चोरी होइ छै, तऽ ओकर ओकर जे आवेदन छै, ओ आवेदन बदला जाइ छै। आब जे ककरो पेस्तौल सटाके मोटरसाइकिल छीनै छै, तऽ ओकरा थानापर कहल जाइ छै जे अहाँ कहियौ जे हमर मोटरसाइकिल धरोहरा चौकपर चोरी भऽ गेल रहए। तऽ एहि तरहक अपराध भऽ रहल छै आओर अपराधके रोकैके वास्ते तऽ कोनो व्यवस्था नहि भऽ रहलै हन। सर, नीतीश कुमार जीके जे नीति छनि, ओहि नीतिके तऽ पूरा नहि भऽ रहलै। ओ नीतीश कुमार जी की करथिन? नीतीश कुमार जी 28,000 किलोमीटर सड़क देलखिन एहि वित्तीय वर्षमे। आब तऽ हमर जनप्रतिनिधिके काज छै ने जे कतेक हिस्सा लऽ कऽ आबी। आब ली हमर सबके सांसद महोदय छथिन, पूरा बिहारमे सबसँ बेसी पुल लऽ कऽ एलखिन, पूरा बिहारमे सबसँ बेसी सड़क लऽ कऽ एलखिन। ई की केलखिन? ई कतेक पुल लऽ कऽ एलखिन, कतेक रोड लऽ कऽ एलखिन? आइ अगर माननीय संजय झा जी राज्यसभा सांसदके छोड़ि दियौ, जे हुनका कार्यकालमे एतऽ जे राजनीति करै छलखिन तऽ उपकोषागार बेनीपुरमे बनलै, नगर परिषद बनलै, किछु काज भेलै। ओहिके अलावा जे कोनो जनप्रतिनिधि भेलखिन, ओ किछु ने किछु एतऽसँ लऽ गेलखिन। आओर हमरा तऽ बहुत अपन अपेक्षित लोक कहलखिन हन जे अहाँके 3 दिन हम फोने नहि उठेलहुँ। ओकर बहुत कारण छै। अपन लोकसभ कहि रहलै हन जे अहाँ बाजियौ नहि बहुत किछु, कियाकि सब द्वार खुलल छै, कहूँ ओहि द्वारसँ अहाँके टिकट भेटय, तैँ ककरो खिलाफ नहि बाजियौ, चुप रहियौ। आब चुप रहनाइ बड़का समस्या छै। आब अहाँके घरमे एकटा मूड़न उपनयन हैत तऽ 3 दिन तक गन्दा रहत घर अङ्गना आओर पत्ता महकैत रहत, तऽ अहाँ नहि किछु कहबै। लेकिन स्टेडियममे 20-25 हजार आदमी भोजन केलकै, एलै, एहि बेनीपुरक लोक, कोनो हमर परिवारे टा तऽ नहि बैठल रहै, 20,000 परिवार ओतऽ बैठलै, भोजन केलकै, बात केलकै। आओर प्रात भने एतुका जे जयचंद सब छै, ओ वीडियो बनाकऽ लोड केलकै जे एतुका जे गौरव पुनर्स्थापना संकल्प सम्मेलन करलथि, ओ स्टेडियम गन्दा छोड़ि देलथि। तऽ एहनो जयचंद एतऽ छै। एतुका जे तथाकथित किछु पत्रकार छथिन, जे अपना आपके पत्रकार कहै छथिन, ओ कहै छै ना रे बाबा ना, बाहरिये ठीक है। आब एहनो लोक एतऽ छै। आब जे एहन एहन जगह छै। अहाँके ई बात पर हमरा एकटा मोनमे विचार आयल जे जहन एतेक कार्यक्रम मानि लिअ भेलै आओर एहि कार्यक्रमके लऽ कऽ ई पत्ता फेकैके लऽ कऽ सवाल उठै छै, तऽ की ई अहाँ सबके दायित्व नहि बनै छै जे कार्यक्रम सम्पन्न भेलाके बाद जे छै से ओकरा फेरसँ पुनः साफ कार्यक्रमके 2 दिनके अन्दर मौसम विपरीत भेलाके बादो पूरा साफ भऽ गेलै। एखन जाके देखबै पूरा क्लियर छै। आओर ओहिमे 3 दिन समय लगलै। ओतुका जे सफाइ कर्मी छलखिन हन, हुनका ओहि दिन कहि देल गेल रहै। आओर चूँकि मौसम खराब रहै आओर सारा बहुत गन्दा रहै, तऽ ओकरा साफ करैमे कमसँ कम एकटा कहलहुँ ने जे घर साफ करबै तऽ 2 दिन 3 दिन लागि जाइ छै, 3 दिन लागि। आओर ओतेक टा बड़का स्टेडियम साफ करैमे हमरा सबके 3 दिन लगलै। आओर वीडियो वायरल भेलै 9 तारीखके। के कहि सकैए जे 8के विवाह हेतै आ 9 तारीखके घर साफ रहतै? लेकिन ओ जयचंद सब ओकरा केलकै वायरल आ लोक गन्दा के केलकै? तऽ एतुके लोक केलकै ने। साफो एतुके लोक करतै। साफ हमर कोनो पिताजीके श्राद्ध तऽ नहि रहै। हमर दादाके श्राद्ध तऽ नहि रहै, हमर बाबाके श्राद्ध तऽ नहि रहै जे हम भोज केने रहियै। एतुके जनताके वास्ते तऽ अहाँके छलै ने? नहि, हमर व्यक्तिगत नहि रहै। बेनीपुर गौरव पुनर्स्थापना रहै, गौरव पुनर्स्थापना के कार्यक्रम रहै, ओकर मुख्य संचालक जे छलखिन ओ तऽ अहीं छलियै। हम व्यवस्थापक रही। अहाँ व्यवस्थापक? हम व्यवस्था देखै छलियै। हम कोनो भगवान नहि छियै, हम कोनो बाबा नहि छियै जेना हाथ केना करती है और ओ स्टेडियम साफ भऽ जेतै। ओहिके लेल जे व्यवस्था छै, जे सफाई कर्मी छै, जे ओतऽ छथिन, जे आब हम नामो कहि सकै छियै व्यक्तिके, अहाँ जाके भेँट करबै जे हम हुनका कहिया कहलियनि आओर ओहि साफ करैके पैसा हम कखन देलियनि। अच्छा। हम 8 तारीखके रातिमे ओहि सफाई कर्मीके पैसा आओर निर्देश दुनू दऽ देने रहियै आ ओकरा 2 दिन समय लगलै, किएकि ओतेक स्टाफो चाही। कोनो रोपनीके समय छलै, खेतीके से तर्क जागि गेल रहै, तऽ ओ आदमियोके ताकैमे समय लगै छै। ओ आदमी 3 दिनमे साफ भेलै। एतेक औतायल किया छलै वीडियो वायरल करै लए, से हम नहि बुझै छियै। होइ छै ने जे एकटा होइत हेतै जे मानि लिअ उम्मीदवार छथिन, भऽ सकैए ओहि मंच पर जदयूके लोक रहै, भाजपाके लोक रहै, राजदके लोक रहै, कांग्रेस, कोन पार्टीके लोक नहि रहै, कोन जाति नहि रहै, के नहि रहै, जदयूके पदाधिकारी सब रहै। एखन एकटा अहाँ शब्द कहलियै जाति, जाति कहलियै कि राजनीतिमे ई जातिके लऽ कऽ जे एतेक बवाल मचै छै, एतेक चर्चा परिचर्चा चलै छै, कखनो यादव, कखनो ब्राह्मण, कखनो भूमिहार, कखनो क्षत्रिय, एहि सबके लऽ कऽ कि राजनीतिमे ई शब्दके जरूरी छै? जातीय फैक्टर बिहारमे निश्चित छै। बिहारमे जातीय फैक्टर नहि टूटलै हन। हम लगातार अपना मंचसँ कहि रहलियै हन जे एतुका लोक जाति पर एखनो वोट दै छै, पूरा लगातार दऽ रहलै हन आओर ओही तोड़ैके लेल हम लड़ाइ लड़ि रहलियै हन। हम लगातार कहि रहलियै हन जे एहिबेर बेनीपुरक स्वाभिमानके वास्ते वोट करू। अपना जातिके मुख्यमंत्री बनाय, अपना जातिके विधायक बनाय, ताहि लेल नहि करू। एक बेर दलके दल सलसँ ऊपर उठि कऽ अहाँसभ अपना बेनीपुरक स्वाभिमानके लेल वोट करू। आओर ओ स्वाभिमानके लेल कोनो भाजपा गारंटी नहि लेने छै ने, या जदयू गारंटी नहि लेने छै। ओ गारंटी तऽ राजदो आ कांग्रेसके हेबाक चाही। हमर सबके तऽ माननीय सांसद छथि, माननीय विधायक छथि, हुनका पाछू अगर किछु लोक जाइ छै तऽ भाइ ठीक छै, ई विधायक छथिन, हुनकासँ सबके काज भऽ सकैए, सब दलके लोकके। एतऽ तऽ जे हारल छै पार्टी ओहो कहि रहलै हन दोसरेके देब। आब ई क्रान्तिकारी सब एलै हन, ओहो कहै छै हम बाहरिएके देब। ओहो आब फोटो सब साटि रहलै क्रान्तिकारी सब जे ओहो बाहरिए। एतुका तऽ दिन जड़ल छै। हँ, बहुत आदमी संगे बातचीत भेल रहए तऽ ओसभ कहलथि जे देखियौ बेनीपुरके मानि लिअ, ओ तऽ तेहन बात कहलथि जे ऑन कैमरा तऽ हम नाम नहि लऽ सकै छी। ओ कहलथि देखियौ किस्मत जे खराब कहै छै ने बेनीपुरके, इएह दुआरे छै जे बाहरी व्यक्तिके जे छै से टिकट भेटै छनि, बाहरीके जीत, बाहरी जीत कऽ आबै छथिन आओर एहि प्रकारके बात होइ छै। ओ देखैयो लए नहि आबै छथिन। अगर 12 बजे रातिमे किनको जरूरी हेतै तऽ ओ दूरसँ केना एथिन? आओर शायद हमरा बुझाइए इएह सोच छै जे अहाँसभ स्थानीय लाउ आ बाहरी भगाओके नारा अहाँसभ जे छै से दै छी। एकटा वीडियो अहाँके ओहिठमा प्रेस वार्तामे छलै हन, ओहिमे एकटा चर्चा चलल रहै जे लोकतंत्र खतरामे छै। लोकतंत्र के जो हत्या हो रहा है, लोकतंत्र में जो नियम है कि जनता के बीच से, जनता के लिए, जनता के द्वारा चुना जाएगा। हम जानऽ चाहब जे लोकतंत्र लोकतंत्रमे छै जे लोकक द्वारा, माने जनताके द्वारा, जनताके लेल जे काज करतै जनता चुनिकऽ भेजतै। ठीक। तऽ बेनीपुरक लोक अपना वास्ते जे बेनीपुरक के काज करय, ओ बेनीपुरक लोकके चुनिकऽ भेजै, ई भेलै लोकतंत्र। ठीक। आओर तंत्र ई भेलै जे ओहन लोकके पार्टी सिम्बल दऽ कऽ भेजलकै जकरा एतुका जनता चिन्है नहि छै, वोट दैसँ पहिने ओकर नाम नहि सुनने छै। चूँकि एतुका लोकमे ई नैरेटिव फैल गेल छै जे अगर लालटेनसँ कुत्तोके टिकट दऽ देत तऽ हम ओकरा वोट दऽ देब। ई जे नैरेटिव फैल गेल छै जे जाहि दलके जे रहल ओ कहलक जे ओहि दलसँ जे कुत्तो आबि जेतै तऽ ओकरे वोट देबै, ओकरे फायदा उठाकऽ एतुका लोकके बेवकूफ बना रहल जा रहल लगातार जे बाहरीके तऽ दऽ रहलै हन आ जकर कोनो अस्तित्व नहि छै। अगर अस्तित्ववलाके दैतै, विनोदानन्द झा एलखिन जहन मुख्यमंत्री रहथिन तखन चुनाव लड़लखिन, हरिनाथ मिश्र बहुत बड़का नेता रहथिन तखन दस चुनाव लड़लखिन। हँ, कोनो अस्तित्ववला अगर आबि जाय, अगर नीतीश जी एतऽसँ चुनाव लड़थि या तेजस्वी यादव चुनाव लड़थि, एगो बात भऽ सकैए। अरे एतुका लोक हरिश्चंद्र जी रहथिन हाबी घरके जे झंझारपुरसँ विधायक रहथिन, एतुका रहथिन स्वर्गीय जयनारायण झा विनीत जी घनश्यामपुरसँ विधायक, एतुका रहथिन महेंद्र नारायण झा आजाद जी घनश्यामपुरसँ। एतऽसँ तऽ बाहर जाइ छलै बोरो, आब हमरा सबके बोरो आबि गेल हन। हमसब तऽ क्रिकेटो आ फुटबॉलमे बोरो नहि आनै छलहुँ, ओहोमे लागै छलै जे हारि जायब तऽ हारि जायब, बोरो नहि आनब। एतऽ तऽ आब बोरो आबि रहलै हन जे ओ आबि रहलै पौआ सब। जकर कोनो अस्तित्व नहि छै राजनीतिमे। जे चुनाव लड़लै तऽ 5000 वोट भेल रहै निर्दलीयमे। हमरा एहिठाम तऽ 5000 वला कतेक बौआइ छै। ओ विनोद झा छलखिन बहद्दीमे, 6000 वोट भेल रहै। हमर जे वर्तमान जनप्रतिनिधि छथि, हुनको 6000 वोट आयल रहै निर्दलीयमे। आ विनोद आनन्द झाके केओ चिन्हतो नहि हेतै। अहाँके बातसँ हमरा बड़ी नीक लागल। हम चाहब जे कनि पाछू चलै छी, बचपनके तरफ चलै छी। अहाँ अहिना सब दिन बात केलियै या फेर पहिने आओर ई जहन जन अधिकार मंचसँ जुड़लियै तकरा बाद जे छै से एते विश्लेषण कऽ कऽ बात करऽ लागलियै? एहिसँ पहिले बेसी बुझै छलियै, आब थोड़े ब्रेक भऽ गेलै। तऽ ब्रेक भेलै हन बहुत कारणसँ। एकटा होइ छै जवाबदेही, दोसर होइ छै जे आब जे गार्जियन कहि रहलै हन ओकरा सुनऽ पड़त, किएकि आब ओ अवस्था हमर सबके नहि छै जे हमसब रहियै जे 2005-06मे बहुत आदमीके ओहि समयमे हाफ पैंट नङ्गटे जखन राजनीति करै छथि बहुत लोक क्रान्तिकारी सब, जाहि समयमे नङ्गटे हेता तऽ हमरा अध्यक्षतामे हेमनाथ चौधरी जी जे विश्वोत्तरी अध्यक्ष रहथि, पवन ठाकुर जी, रमाश्रय राय जी, नरेश नारायण चौधरी, हमरा अध्यक्षतामे बिजलीके वास्ते, अनुमंडल पुनर्गठनके वास्ते, जिलाके वास्ते धरनापर बैठै छलखिन। तऽ हम ओहि समयमे एहिसँ बेसी उग्र रहियै जे अपने सरकारक मुख्यमंत्रीके पुतोदान कऽ दियै। आब बहुत किछु धीरे धीरे बुझि गेलियै जे नहि, एना नहि करऽके चाही, तऽ धीरे धीरे कम भऽ गेलै हँ। लेकिन जे अपन मातृभूमिक सङ्ग जे प्रेम छै, ओ प्रेम सब दिने रहलै। हमरा पता चलल ओहि प्रेमेक कारण आर एस एस सँ सेहो जुड़ल छी। आर एस एस के स्वयंसेवक हमसब शुरूसँ छियै आओर मरैत दम तक रहबै, चाहे दल कोनो रहतै। हमर सबके जे आर एस एस सँ जुड़ाव छै ओ जन्मजात छै। आओर आर एस एस के जे वैचारिक संगठन छै भारत सेवा सहयोग मंच, चीन के आओर भारतके जे लड़ाइ होइ छै तऽ ओहि बीचमे तिब्बत एगो देश छै जकरा चीन कब्जा केने छै। ओ एखन स्वतंत्रताके लड़ाइ लड़ि रहलै हन, तकरा भारतके तरफसँ सपोर्ट भेट रहलै हन। तिब्बतके अगर तिब्बत आजाद भऽ जेतै तऽ भारत सुरक्षा सुरक्षामे भऽ जेतै। भारतके कोनो दिक्कत नहि। अगर तिब्बत आजाद भऽ जाय तऽ भारतके चीनसँ कोनो दिक्कत नहि छै। तऽ तिब्बतके आजादी जे लड़ि रहलै हन, ओकरा जे हमसब सपोर्ट कऽ रहल छियै दलाई लामा जी सबके, तऽ ओहिमे इन्दिरेश जी छथिन, अखिल भारतीय केन्द्रीय कमिटीके मेम्बर इन्दिरेश जी बहुत बड़का लीडर छथिन आर एस एस के। हुनका अन्दरमे हमसब बिहारके हम प्रदेश अध्यक्ष रहल छियै, प्रदेश महामंत्री रहल छियै, युवा प्रदेश अध्यक्ष रहल छियै। आओर जतऽसँ चीन घुसल रहै आ जतऽ तक तेजपुर तक आयल रहै, ओकर यात्रा हम 3 बेर पैदल कऽ चुकलियै हन माननीय इन्दिरेश जी सङ्गे। तऽ आर एस एस हमर सबके मुख्य छै आओर वएह कारण छै हम कोनो भी दोसर दलमे टिकट माँगै लए नहि जाइ छियै। कोनो भी दलसँ चुनाव हम दोसर दलसँ लड़बै नहि। हम मतलब लड़बै ई तऽ या प्रण कऽ तऽ लेने हँ छियै। एन डी ए सँ लड़बै या निर्दलीय लड़बै, दोसर दलसँ चुनाव नहि लड़बै, चाहे कोनो भी दल। पढ़ाइ लिखाइमे स्कूल कॉलेजके लाइफ केहन रहै? हम कोनो ओहि समयके इंसिडेंट, मानि लिअ ओहि समयके कोनो एहन खिस्सा जे यादगार रहि गेल हुए? हमसब कोनो तेज विद्यार्थी नहि रहियै इसकुलमे। हमसब पब्लिक इसकुलमे पढ़ै छलियै हन रमौलीमे। आओर हम इसकुलोके समयमे हमरा सबके साथ बैठै छलै तऽ ओ कुर्बान अली छलै, मुसलमान रहै, जे एखनो हमरा सबके कार्यक्रममे रहै छै। दिनेश मल्लिक छलै जे डोम छलै, छैहे हमरा सब सङ्गे एखनो छै। आओर हमसब सङ्गे बेंचपर बैठै छलियै। जे जातीयता हमरा सबके शुरुएसँ नहि रहलै हन। जतेक हमर सङ्गी साथी पूर्वमे हमरा सङ्गे जे 20 वर्ष जकरा पहिने अहाँ देखने हेबै, ओ एखनो हमरा सङ्गे देखने हेबै, ओहि मञ्चपर बैठल हेतै। आओर हमर सम्बन्ध स्थायी राखै छी, अस्थायी नहि राखै छी। अहीँ देखने हेबै, अहाँ बहुत दिनसँ पत्रकारिता करै छी, हम कहियो अहाँके कतहु टाँगने अरेने हैब ने कहियो खोज केने हैब। अहाँ अपन काज करै छी, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि छै। जहन हमर काज हेतै या हमरा काज हेतै तऽ हम अहाँके खोज कऽ लेब। सुन्दर विचार यऽ। आइ तक केओ नहि कहि सकै छथि अहीँके जे केओ साथी हेता जे अहाँके बारेमे हम किछु कहने हेबै या अहाँके खोज केने हैब या हुनके हम किनको बजेने हेबै। हम एहिसँ अपनाके हमरा लोक कहै छै कनि ई ईगोवला छथिन, तऽ हम ईगोवला नहि छी, लेकिन हम सब चीजमे टाँग नहि अड़बऽ चाहै छी। आओर जाहिमे अड़ा देबै तऽ फेर हटेबै नहि, चाहे ओहि जे भऽ जाय। जतऽ हम टाँग रोपि एलियै अनुमण्डलमे नागार्जुनके स्टेडियममे, ओतऽ फेर हटैवला नहि छै, चाहे ओहिके लेल सर्वस्व नाश भऽ जेतै, हमरा स्वीकार छै। हम जमीन्दार खानदानसँ छियै, स्वतन्त्रता सेनानी खानदानसँ छियै। हमर परबाबा बाबा तहसीलदार रहथिन, तऽ हमसब कहियो पाछू नहि हटलियै हँ, चाहे जमीन्दारी चलेबै चाहे जे। आओर जाहि चीजमे आइ तक हम हाथ देलियै हँ, असफल नहि भेलियै। वाह। चाहे ओ हमर बिजनेस होइ, ठेकेदारी होइ या जे कोनो व्यवसाय हम करै छी, हम जाहिमे आइ तक हाथ देलियै हँ सफल भेलियै हँ। आओर जाहिमे हाथ देलियै हन ओ आइ तक एहि दुआरे असफल नहि भेलै हन जे एक बेरका खिस्सा हम कहै छी। हम एक बेर गेलियै ठेकेदारीमे, तऽ ओहिसँ हम नीतीश जी कहने रहथिन लॉटरी सिस्टम, तऽ एगो पुलमे हम टेंडर डालने रहियै। तऽ ओहि पुलमे डालने रहियै 27 आदमी जे डाल गेलियै हमसब लॉटरीमे, तऽ हमरा सङ्गे रहथिन एगो अभिभावक छथिन अमरनाथ झा, एहि जिलाके सबसँ पैघ ठेकेदार, आओर लोक हुनका गाँधी बहुत नीक लोक छथिन। तऽ हुनका सङ्गे गेलियै तऽ ओ लऽ गेलखिन, आ जब भीड़ देखलखिन, कहलखिन चल एतऽसँ, एतऽ की करै छह? हम कहलियै की हेतै एहिमे, एते 27 गो ठेकेदार छै, एहिमे हेतौ लॉटरीमे? ओ डिब्बामे एना एना डोलेतै, ककरो दोसरके नाम निकलि जेतै। चल। हम कहलियै चल, अहाँ बाहरमे जाउ, ठाढ़ रहू, हम देख कऽ आबै छी। ओ लॉटरी खोललकै, हमर नाम गेल। हम आइ तक लॉटरियोमे नहि कहियो हारलियै। हम आइ तक अपना जीवनमे जते टेंडर हमरा भेलै हँ, ओ लॉटरीके माध्यमसँ जब हम चलि जेबै तऽ हमरे हेतै। हम आइ तक कोनो चीजमे पाछू नहि हटलियै हँ, जाहि चीजमे हम एहि दुआरे इएह कारण छै जे बहुत चीजमे हम टाँग नहि अड़बै छी। सीधे दू टूकेमे राखऽ चाहै छी जे अहाँके एजुकेशन कते तक छै? हम ग्रेजुएट छी। ग्रेजुएट, तकरा बाद अपना काजमे लागि गेल छी? हम शुरुएसँ अपना व्यवसाय, अपना समाज सेवामे लागि गेल छी। दुनू हमर लगातार साथ चललै हँ। ई एहिबेरके 2025के विधानसभा चुनावके अहाँ मानि लिअ एकटा अवसरके रूपमे देखै छियै या फेर एकरा जे छै से कोनो आओर नजरियासँ देखै छियै? एहि दुआरे कि चूँकि ई एहन प्रकारके आवाज लगातार हरेक चुनावमे उठैत रहलैए, हर चुनावमे उठै छै, जेना पहिने उठैत रहै, अहू साल उठैत एलैए। अहूँ कहलियै, लोकसभ लिखै छलखिन अहाँके बारेमे जे मानि लिअ टिकट ओ ऑफिशियल अनाउंसमेंट जहिया हेतै, जिनका हेतै, ओ अपना जगह पर, लेकिन ई चुनावके बादो की ई विचार सब चलिते रहतै? एहि फर्स्ट एहन चुनाव भेलै हँ जाहिमे हम साल दू साल पहिलेसँ एहि तरह गतिविधि सक्रिय केलियै छी। आओर टिकट हम 2015सँ पार्टीसँ माँगि रहलियै हँ। हम अपना विधानसभासँ नहि, अलियो नगरसँ टिकट माँगने रहियै। हमरा 2015मे हमसँ टिकट भेट छलै दरभंगा ग्रामीणसँ, हम नहि गेलहुँ। ओहि दुआरे नहि गेलहुँ जे हम अलीनगर तऽ हमर मण्डल छी, तऽ हम अलीनगर आओर बेनीपुरके बाहरी नहि बुझै छी, लेकिन ग्रामीणमे हमरा ओहि समयमे केओ चिन्हतै नहि, तेँ हम नहि लेने रही। अवसर बेनीपुरक वास्ते छै। हमर विधायक बनै नहि बनै कोनो अवसरके बात नहि छै। बेनीपुरके लेल ई अवसर छियै जे बेनीपुर अपन राजनीतिक अस्तित्वके संकटके लड़ाइ लड़ि रहलै हन, आओर 2025मे अगर ओ लड़ाइ नहि लड़ि लेतै तऽ राजनीतिक अस्तित्व समाप्त भऽ जेतै बेनीपुरके। ई अवसर जरूर छै। ई अवसरमे हम ठाढ़ भऽ गेलियै हन, आओर एहि अवसरमे जे किछु करऽ पड़तै, हमरा ई नहि छै जे ठाढ़ेवलासँ करऽ पड़तै। अगर आम जनमानस कोनो दोसरो निर्णय लेतै तऽ हमरा स्वीकार भऽ जेतै। हम कोनो जहर नहि खा लेबै जे ई काज नहि हैत तऽ हम जहर खा लेब। कोनो ओहि प्रकारसँ हम नहि छी जे हमर कोनो भगवतीके, माँ भगवतीके एहन कृपा छै जे विधायक बनलासँ जे कोनो भगवानक कृपा हेतै, सुख सुविधा हेतै, ओ भगवान पूर्वमे देने छथिन। कोनो विधायक बनलासँ ओहिमे कोनो विशेष अलङ्कृत भऽ जेतै से नहि हेतै। हमर बाबा परबाबाके वास्ते जे सम्पत्ति रहै, जे मौजे रहै, भदर पघारी पलवा सब जगह रहै, तऽ ओ हम खरीदियो नहि सकै छी। केओ एम एल ए नहि खरीद पेला हँ। हमरे जे एम एल ए छथि, नहि खरीद पेला हँ। जे एम पी छथि, ओ नहि खरीद पेला हँ, तऽ हमहूँ नहि खरीद पायब। तऽ हम अपना बाबा परबाबा या पूर्वजसँ आगू तऽ बढ़ियो नहि सकै छी। तेँ हम सन्तुष्ट छियै। कोनो हमरा ई नहि मोन होइए जे ई फ्लैट भऽ जाय, ई घर भऽ जाय, ई सबके कोनो हमरा इच्छा नहि रहल। बेनीपुरके एहिबेर अगर मानि लिअ पार्टीके तरफसँ अहाँके टिकट भेटै छै, कोनो भी पार्टी, ए बी सी, कोनो भी पार्टीके तरफसँ अगर अहाँके टिकट, चूँकि अहाँ तऽ पहिने स्पष्ट कऽ देलहुँ जे अदर पार्टीसँ हम चुनावे नहि लड़ब, खैर ओ एकटा अलग बात छै, लेकिन कोनो भी ए बी सी पार्टीसँ अगर अहाँके टिकट भेटै छै, अहाँ मैदानमे आबै छियै आओर जनता अगर अहाँके समर्थन दै छथि, तऽ बेनीपुरके कई प्रकारके विकास अहाँ देख मानि लिअ अपना रीजनमे करऽ चाहै छी की अहाँके सोच? बेनीपुरक जे विकास हेतै या जे काज छै, ओ तऽ सैकड़ाके हिसाबसँ छै, कोनो एगो तऽ छै नहि। नहि तऽ जकरा हम हम एकटा प्रधानता देने किछु काजके। नहि, बेनीपुरके जे किसान छै, ओकरा लेल किसान क्लबके हम स्थापना करबै। बेनीपुरके जे हम विकास करबै, ओकर रोड मैप जे हमर जे सब समाजके लोक बैठल रहियै, ओहि समाजके जे बुद्धिजीवी रहै, सब जातिके जे की कयल जाय, ओकर रोड मैप बनल छै। आओर ओ एखन ओहि दुआरे नहि बाजै, लोकके लगतै कि लोक लुभावन रोड मैप छियै, तऽ ओ हमरा बाजैके एखन कोनो आवश्यकता नहि छै। आओर हमरा माथामे छै जे हमरा की करैके छै। हम किसान क्लबके स्थापना करबै। जे केओ कृषि किसान करथिन, ओ हुनका कोनो दिक्कत नहि हेतै। बुआइसँ लऽ कऽ कटाइ तक सारा व्यवस्था किसान क्लब करतै आओर ओकर व्यवस्था करतै। जे गरीब गुरबा जे दिल्ली, पंजाब धान कटनी, गहूँम कटनीमे जाइ छै, ओ हम अगर एक सालके अन्दर अगर हम पलायन नहि रोकि देबै तऽ हम विधायक पदसँ रिजाइन कऽ देबै। ई एकटा एक बड़ नम्हर साल बात के अंदर। कहलियै अहाँ, चूँकि बेरोजगारी एखन बहुत बेसी जे छै। 10-15 हजार रुपया कमाइ लए, 20 हजार कमाइ लए बाहर जाइ छथि, हुनका हम 1 सालके अन्दर पलायन रोकि देबै। आओर ओहिसँ उपरकाके वास्ते समय लगतै, लेकिन एहि छोट काजके वास्ते हुनका बाहर नहि जाय पड़तै। ओ 1 सालके अन्दर ओ हमरा माथामे छै हमरा की करैके छै। एकटा जनप्रतिनिधि कोनो बैंक मैनेजर सङ्गे बैठ कऽ नहि पुछलखिन जे ई जे अनुदान पर बकरी पालन होइ छै या गौ पालन होइ छै, ओ जे अनुदान पर देल जाइ छै सरकारके द्वारा, जे नरेंद्र मोदी आओर नीतीश कुमार जीके द्वारा अनुदान देल जाइ छै बहुत 60% तक, ओकरा कए आदमीके अहाँ लोन देलियै? एकटाके नहि बैठक भेलै। एतऽ तऽ अस्पताल निरीक्षण करल जाइ छै जतऽ 45 गो स्टाफ छै, 108 मे 45 गो स्टाफ छै, ओकरा निरीक्षण कयल जाइ छै। ओहि पंजी पर देखतै ने जे 108 मे 45 गो उपस्थिति छै आओर कतऽ गेलै, से तऽ नहि देखलकै। बैंक मैनेजर सङ्गे बैठबाक चाही ने जे अहाँ हमरा विधानसभा 36 गो पंचायतमे कते बकरी पालन लोन देलियै हँ, कते बकरी हमरा एहिठाम छै। आइ जब अहाँ बच्चा है, एतुका लोक जहन पहिल बेर दूध सुधा खरीदने रहै तऽ लोक हँसै छलै, आओर जहन आशापुरमे काउंटर खुलल रहै ओकर भरि दिन 10-20 पैकेट बिकाइ छलै हँ, तऽ लोक कहै छै दूधो बिकाइ छै। एकटा शब्द बड़ी चर्चित भऽ गेल रहै ओहि समयमे जे पन्नी वाला दूध पिया रहल छै बच्चा। आब तऽ एतऽ पानि बिकाइ छै, आब तऽ दूधके छोड़ि दियौ। तऽ हम सबसँ पहिने आत्मनिर्भर बनबै आओर अपना किसानके मार्फत आत्मनिर्भर बनबै। ओहिके लेल किसान बोर्डके स्थापना हमरा सबके अपन करऽ पड़तै, आओर हमर सबके जे बाहरमे लोक बैठल छथि ओहिके लेल सक्षम छथि आओर तैयार छथि, जे ओ सब एहि तरहे तैयार छथि जे अहाँ जे करबै आओर जतेक ओहि बोर्डमे पैसा लगतै ओ जहन कटनीके बाद जहन ओ बेचतै तहन तऽ पैसा भेटबे करतै। तऽ नो प्रॉफिट नो लॉसके आधारपर हमसब किसान क्लबके स्थापना करबै जे किसानके 1 सालके अन्दर जे मजदूर छै जे दिल्ली पंजाब जाइ छै ओकरा नहि जाइके काज पड़तै, ई गारंटी। आओर 1 सालके अन्दर जेना चालू रहतै तऽ हम रिजाइन कऽ देबै, हम ओहि पदके लायक नहि रहबै। बहुत नीक अहाँके सोच यऽ, खास कऽ किसानके लेल, चूँकि किसानके एतेक समस्या होइ छै। एखन हालमे हमसब देखै छी यूरिया खादके लऽ कऽ किसान जे खेतमे खाद डालथिन ओहिके लेल एक तऽ काला बाजारी अलग, ताहिपर सँ भेटनाइ मुश्किल भऽ जाइ छै। ओकर कारण छै जे किछु छोट मोट समस्या छै ओ नीतीश कुमार जी नहि करथिन, ओ तऽ एतुका कलक्टर करतै। आओर कलक्टर एहि बेनीपुर विधानसभाके या बेनीपुर ब्लॉकके या बहेड़ी ब्लॉकके कतेक खाद अलॉटमेंट करतै, ओहिमे कतेक अधिकसँ अधिक लऽ अनबै अहाँ, ई तऽ अहाँके काबिलियत यऽ ने जे अहाँ डी एम सँ बैठ कऽ कहबै नहि एतेक हमरा खाद दिअ, या हमरा पैक्सके 36 गो पैक्स या 3600 पैक्सके ट्रैक्टर पास कऽ के दिअ। टैक्स के अनुसार से किसान के हमरा ट्रैक्टरे पास कऽ के दिअ ने, 3600 पैक्सके, 3600 पैक्सके भवन दिअ ने, 3600 पैक्सके जे कृषि उपकरण छै से दिअ ने। कए गो भेल, कए गो प्रयास केलथि? कोनो पैक्समे धान नहि बिकेलै, पैसा नहि जमा केलै तैँ बन्द छै, कोनो पैक्सके चुनाव नहि भऽ रहलै हँ। एको गो पैक्स अध्यक्ष सङ्गे बैठक देखलियै कोनो माननीयके? कोनो किसान सङ्गे बैठक देखलियै हँ? जे कोनो विजन छै आदरणीय नरेंद्र मोदी आओर नीतीश जीके, ओहि विजनके नीचाँमे जाकऽ खत्म कयल जा रहल है रणनीतिके तहत। विचार राजनीतिके लेल हम लेबऽ चाहब, चूँकि मानि लिअ अहाँके नजरिमे अपना अहाँके नजरिमे चूँकि अहाँ गामो देखलियै, बिहारो देखलियै, बिहारसँ बाहरो देखलियै, लगभग ई 20 सालसँ माननीय नीतीश जीके सरकार छनि, ताहिसँ पहिने लालू जीके रहै। अलग अलग लोक अलग अलग टिप्पणी करै छै। हम व्यक्तिगत टिप्पणी पूछऽ चाहब, चूँकि बाहर नहि जायब एहि दुआरे कि अहूँ जे छै से एकटा उम्मीदवार छी, दुनूके कार्यकालके की की प्रकारसँ देखै छी? आकाश पातालके अन्तर छै। जहन तेजस्वी जी शिक्षा पर बात करै छथिन आओर अपराध पर बात करै छथिन, भ्रष्टाचार पर बात करै छथिन, तहन लगै छै सनी लियोन करवा चौथके व्रतके बात कऽ रहल। जे लालू जीके राजमे, जे लालू जीके राजमे पटनासँ कोडरमा जाइमे, पटनासँ गया जाइमे एकटा बस 3-3 बेर डकैती होइ छलै, जाहि राजमे मुख्यमंत्री आवासमे मोटरसाइकिल भेटै छलै, 4 चक्का भेटै छलै डॉक्टरके, जकर अपहरणकर्ताके दलाली अन्य मार्गसँ होइ छलै, ओ भ्रष्टाचार आओर अपराध पर बात करै छै। ई तऽ शर्मनाक स्थिति छै। आदरणीय अपराध तऽ एखनो भऽ रहल छै। एखन जे अपराध छै ओ छिटपुट भऽ रहलै हन। आओर अपराध ई भेलै जे अहाँ बससँ जा रहल छी आओर अपराधीके ओहि समयमे एहन मनोबल बढ़ल रहै जे ओहिमे पुरुषके डकैती कऽ के छोड़ि देल जाय आओर महिलाके उतारि लेल जाय। ओ जघन्य अपराध भेलै। ओहि समयमे होइ जे एक समाज दोसर समाजके जे 10 आदमीके गोली मारि दै। आइ बाथे नरसंहार हत्याकाण्ड भेलै, आइ कतेक नरसंहार भेलै ओहि राजपाटमे, ई कहैवला बात छै। एहि राजपाटमे कए गो नरसंहार भेलै? ओहि राजपाटमे जकर मुख्यमंत्री कहै जे हमारा वोटर कोनो गाड़ी से चलता तो भैंस पे चलता है, सड़क का क्या काम है, आ ओ सड़कके मांग करै छथिन तऽ ओ तऽ अपने मुख्यमंत्रीके विरोध करै छथिन ने। लालू जी कहै छलखिन जे हमर वोटर भैंस पर चढ़ैए, हमरा वोटर गाड़ी कोन काज छै, रोडक कोन काज छै, आ ओ की सड़क पर बजथिन। आइ बेनीपुर विधानसभाके हम बात करै छी जे रमौलीमे एगो पीचके सड़क रहै आओर एगो महिनामे पीच सड़क रहै, ओहिके बाद कतहु सड़क रहै? काज भेलै NDA कार्यकालमे भेलै। हँ, हमर सबके जे कम काज भेलै ओकर दोषी हमर जनप्रतिनिधि छी। हमर बिजली ग्रिड कतहु आओर चलि गेलै, एहिमे नीतीश जी दोषी नहि ने भेलखिन, हमर जनप्रतिनिधि कमजोरी भेलखिन। हमरा पुल कम बनलै, रोड कम बनलै, ओ नीतीश जी दोषी भेलखिन? नीतीश जी तऽ पूरा बिहारमे बनेलखिन, हमरा सबके हिस्सा कम भेटल, तऽ हम अपन अहाँके दोषी मानबै ने जे हम ककरा चुनिकऽ भेजलहुँ। हमरा बुझाइए जे हम बहुत आदमी सङ्गे पॉडकास्ट केलहुँ हँ, बातचीत केलहुँ, इंटरव्यू केलहुँ हन, लेकिन पहिल ओ व्यक्ति छी जे अहाँ कहि रहल छी जे ई हमर सबके दोष भेलै, बिहार सरकार तऽ देलखिन पर हमसब ओकरा जे छै से नहि लऽ पेलहुँ, ई हमर सबके अहीं काटि दिअ ने। हमरा कहै छी जे 28,000 किलोमीटर सड़क ठीक नीतीश जी बनेलखिन, कतऽ बनेलकै? बिहारमे बनेलखिन। आब जे व्यक्ति 28,000 किलोमीटर एक सालमे सड़क बनेलकै आ तिनकर तुलना अहाँ लालू यादवके बेटासँ करबै जे कहै छलै जे हमर वोटर भैंस पर चढ़ैए, रोड पर नहि चलैए, तऽ ई की भेलै? सनी लियोन करवा चौथके व्रत करतै ने? आब अपराध आओर भ्रष्टाचार, साधु यादव सुभाष यादवके भागिन कहि रहलै हन जे हम आब अपराध आ भ्रष्टाचार पर बात लेकिन करब। एखन हमसब देख रहल छी हालेमे, मानि लिअ अगर राजधानीके बात करी तऽ पटनामे दिन दहाड़े हॉस्पिटलमे 3टा आदमी घुसि कऽ मर्डर कऽ दै छथिन। एखन हालेमे बहेड़ीमे देखलहुँ एकटा लड़कीके जे छै से गोली मारि कऽ हत्या कऽ देल गेलैए। दरभंगामे देखलहुँ हन चोरी डकैती, बेनीपुरमे हम देखैत रहै छी, आइ दिन हमसब न्यूज कवर करैत रहै छी, विभिन्न घरसँ साँझमे सभगोटा रातिमे कतेक नीक सुतला हन आ भोरमे उठै छथि तऽ घरक सभटा सामान कतहु रोडपर बिखरल, गाछीमे बिखरल, बैंकसँ आदमी पाइ निकालि कऽ आबै छथिन आ रास्तामे ओ पाइ सब सभटा छिना जाइ छै। देखियौ, ओहिके लेल छै जेना हमसभ जनप्रतिनिधि चुनने छी, जेना एस पी क्राइम मीटिंग बजबै छै महीनामे, साप्ताहिक बजबै छै ने, भाई आपके क्षेत्रमे क्या सब हुआ है, कि एकटा बैठक अहाँ सब प्रेस केलियै हन जे कोनो जनप्रतिनिधि थाना प्रभारी या डी एस पी संगे बैठक केने हेतै जे अहाँके 6 गो गाड़ी यऽ, ओहि 6 गो गाड़ी रातिमे पेट्रोलिंगमे कतऽ कतऽ रहै आओर के संदिग्ध आदमी भेटल, या बेनीपुर आ बहेड़ीमे एते होटल छै, ओहि होटलमे एते कमरा छै, ओहिमे के रातिमे रहल रहै, तकर अहाँ दिल्ली जाइत हेबै, आधार कार्ड लैए ने, कतहु जाइत आधार कार्ड लै छै आओर थानामे सूची रहै छै फलना होटलमे रातिमे के सब रुकल रहै। ठीक। एकटा कहियो समीक्षा केने हेथिन थाना प्रभारी इंस्पेक्टर डी एस पी संगे जे अहाँके क्षेत्रमे की भेल? आइ अहाँ एलियै हन नवादा हाबीगढ़सँ, कतहु देखलियै हन जाँच होइत? नहि, कतहु नहि। सिर्फ हेलमेटके चेकिंग आ ओकरासँ पैसा सुनलै। एहिके अलावा कहियो आर्म्स भेटलै हन ककरो गाड़ीमे? गोली जे चल, ई तऽ काज छियै लोकलके जे अफसर सङ्गे बैठ कऽ आइ ओ एस पी सँ बात करितथिन जे आब जे बहेड़ीमे घटना भेलै हन, थाना प्रभारी लग लगातार ओ व्यक्ति आबै छलै लड़कीके बाप, आओर थाना प्रभारी नहि सुनलकै, ओ लड़कीके बाप तऽ जनप्रतिनिधियोसँ भेँट केने हेतै, जनप्रतिनिधियोके नहि हेतै। तऽ एकर मतलब छै जे हमसभ नीचाँमे जे छियै ने सिस्टम कोलैप्स कऽ गेल छी। नीतीश जी बन्दूक लऽ कऽ थोड़े ठाढ़ रहथिन जे तू एना नहि कर, आओर जे केओ गोली मारलकै बहिन ओकर आपराधिक इतिहास तऽ नहि छै, ओ तऽ वन साइडेड कोनो घटना छियै, तऽ वन साइडेड घटना तऽ नीतीश जी नहि रोकै लए। ई आदमी लालू यादवके बेटा आओर नीतीश जी सङ्गे रहथिन, तऽ जब लालू यादवके बेटाके उप मुख्यमंत्री बनैमे अहाँके सहयोग छलै, ई आदमी लालू यादवके बेटा आओर नीतीश जी सङ्गे रहथिन, तऽ जब लालू यादवके बेटाके उप मुख्यमंत्री बनैमे अहाँके सहयोग छलै, ओकरो अहाँ सहयोग देलियै, आ जकरा एखन कहि रहल छियै जंगल राजके प्रणेता छलै हँ, अपने अहाँ कहि रहल छियै एखन, तऽ ओकरो बनबैमे अहाँके सहयोग छलै। एक तरफ अहाँ बनेलियै आ तकर बाद जे छै से हुनके अहाँ आरोप लगा रहल छियै। ओ कन्फ्यूज आदमी छथिन, कोनो विचारधारा हुनकर नहि छै। एखन एन डी ए के तरफसँ माने पुनौरामे जानकी मन्दिरके नींव राखल गेलै हन, कि एहि चुनावमे ई एकटा फैक्टर? ई चुनावी मुद्दा, ई आस्थाके मुद्दा छै। आदरणीय अमित शाह जीके मिथिलाके प्रति ने चुनावी मुद्दा बना देल गेलै। नहि नहि, अगर ई मुद्दा रहितै तहन तऽ लोकसभा चुनावमे कयल जैतै ने। विधानसभा विपक्ष सब जे छै से जतेक भी उम्मीदवार सब छथिन ताहिमे अहिना चर्चा चलैत रहै छै, तऽ किछु आदमी एकरा जे छै से मुद्दा बना देलखिन। एतऽ हम सोचलहुँ जे अहाँ सब अगर अगर ई मुद्दा छै, अगर पुनौरा धामके उद्धार मुद्दा छै तऽ रहक चाही, रहक चाही। अगर मुद्दा छै तऽ अहाँ किया नहि कऽ लेलहुँ? हमहूँ तऽ 50 सालसँ सत्तामे रही, 20 सालसँ सत्तामे रही, अहीं राम मन्दिर किया नहि बनेलहुँ? अहीं पुनौरा धामके उद्धार किया नहि केलहुँ? अहीं 370 किया नहि हटेलहुँ? 35 किया नहि हटेलहुँ? अगर ई सब मुद्दा छै तऽ हेबक चाही। आओर अमित शाह जीके मिथिलाके प्रति बेसी प्रेम छनि। किशनगंजके दौरा होइ, झंझारपुरके दौरा होइ, पूरा ई लगातार एहि साइड हिनकर पूरा ध्यान छनि। आओर किशनगंज, अररिया, पूर्णिया एहि सब पर तऽ विशेष ध्यान छनि हुनकर। हम आबै छी एक बेर बेनीपुर परमे, युवा परमे। युवाके सबसँ शुरुआतेसँ समस्या होइ छै जखन ओ इसकुल जाइ छै। जतेक भी जे नीक परिवारसँ छथि हुनकर बच्चा सरकारी इसकुलमे नहि पढ़िके प्राइवेट इसकुलमे पढ़ै छनि, चाहे ओ केओ प्रतिनिधि होथि या जे भी होथि। सरकारी इसकुल एहिठामके युवाके नसीब होइ छै। सरकारी इसकुलमे पढ़ाइ ओहि प्रकार शिक्षाके स्तर ओहि प्रकारसँ नहि छै, जकरा कारणसँ ई छै जे बहुत समस्याके सामना करऽ पड़ै छै। बहुत जगह गेला परमे जे छै से हमरा अहाँके सुनिते छी, आइ दिन देखैके लेल भेटैए जे बिहारी कहिके गारि पढ़ल जाइ छै, मारल जाइ छै। दूटा हमरा सबके बहेरा बेनीपुर विधानसभा क्षेत्रमे दूटा कॉलेज यऽ, दुनू कॉलेजमे से एकोटा मंजूरी नहि छै। आओर ई अहाँ ओहि दिन चर्चा केने छलियै यऽ, हमसब वीडियोमे अटैच कर ओ सबटा चीज करबै। युवाके लेल खेलैके लेल एकटा स्टेडियम छै, ओहोमे एखन जेना बरसातके समय छै तऽ पानि भरि जाइ छै, महीँस गाय महीँस चरैत रहै छै। तऽ नहि खेल परमे ध्यान छै, नहि शिक्षा पर ध्यान छै। एकरा कइ नजरियासँ अहाँ देखै छी? हम तऽ लगातार शुरूसँ कहि रहलहुँ हन जे दूगो हमर सबके वित्त रहित कॉलेज छै आओर हमर सबके पूर्वज एते सक्षम रहथिन दू दूगो कॉलेज लड़का आओर लड़कीके अलग पढ़ैके वास्ते आइसँ 40 वर्ष पूर्व बनेलखिन। तऽ हुनका कतहु ने कतहु लागै छै ने लड़का लड़कीके अलग पढ़ऽके चाही आओर अलग विकास हेतै। लेकिन आइ 15-20 सालमे एकटा विधानसभामे क्वेश्चन नहि भेलै जे दुनू कॉलेजके मंजूरी कयल जाय, अंगीभूत कयल जाय। हम तऽ शुरूसँ कहि रहल छी, हम जकरा चुनिके भेजलियै ओ अक्षम छलै, जाहि कारण भेलै जे दुनू कॉलेज एक दिन क्वेश्चन नहि लगलै, एक दिन शिक्षा मंत्रीसँ दुनू प्रिंसिपलके जाके भेँट नहि करा देल गेलै जे एकरा अहाँ मंजूर कऽ दियौ, एहिमे 5-5 हजार बच्चा पढ़ै छै, आइ तक नहि भेलै। 2010मे जहन गोपालजी ठाकुर विधायक रहथि, ओ एक बेर प्रयास केने रहथिन आओर एहि प्रिंसिपलके जाकऽ मुख्यमंत्रीजीसँ भेँट करबेने रहथिन। ओ मामला किछु रस्तोपर आबि गेल रहै, बादमे किया ने किया सरकारक जे कोनो नीतिगत निर्णय छलै ताहिमे फेर ई पछड़ि गेलै। लेकिन हाउसमे कहियो क्वेश्चन नहि भेलै एहि बारेमे। आओर दोसर रहलै जे प्रशासनिक जे व्यवस्था छै आओर छात्र छात्राके जे शिक्षाके व्यवस्था छै, तऽ जब इसकुल शुरू होइ छै आओर इसकुल समापन होइ छै तऽ इसकुलके बाहरमे गैदरिंग रहै छै छात्र छात्राके। आइ तक कोनो प्रशासनिक व्यवस्था एस डी ओ होइ, सी ओ होइ, दरोगा होइ, डी एस पी होइ, एकटा इसकुल नहि गेलखिन घुमै लए जे छात्राके कहितथिन जे हमर नम्बर लऽ लिअ आओर जखन अहाँ कोनो मनचला तङ्ग करए तखन एहि नम्बरपर हमरा फोन करब, या वर्ग सञ्चालन किया नहि होइए ई एस डी ओ पुछितथिन। कियाकि सारा हाई इसकुलके +2 के तऽ सचिव जनप्रतिनिधि होइ छै, एतुका मालिक तऽ वएह छियै एखन ओहि संस्थाके शासी निकायके। तऽ शासी निकायके जे मालिक छै कहियो कॉलेज नहि गेलै, कहियो हाई इसकुल नहि गेलै, कहियो छात्र छात्रासँ पुछलकै नहि जे अहाँके जे भीषण गर्मी छै पंखा किया नहि, आंतरिक कोषमे पैसा पड़ल यऽ सब हाई इसकुलमे। शायद दू साल पहिलेके गप छै, अयाची मिथिला महिला महाविद्यालयसँ एकटा लड़की हमरा फोन केने छलथि हन जे भाइजी वाशरूम जे हमसब जेबै से बाहर जाय पड़ैए। एखनो नहि छै, एखनो नहि छै। एतुका जे उप पार्षद छथिन राजीव ठाकुर जी, ओ राज्यपालके पत्र लिखलखिन, लेकिन ओ लिखलाके बादो एतऽ वाशरूम नहि भेलै आओर लड़कीके वर्ग सञ्चालन नहि होइ छै। अयाची महिला कॉलेजमे वर्ग सञ्चालन नहि होइ छै, सर्टिफिकेट भेटै छै। बेहरा कॉलेजमे वर्ग सञ्चालन नहि होइ छै, सर्टिफिकेट भेटै। के छथिन एकर अध्यक्ष सचिव, की करै छथिन? आइ तक एस डी ओ छथिन अयाची कॉलेजमे छलखिन हँ, के ओ हुनका रहैत तऽ वर्ग सञ्चालन नहि भेलै। जब एस डी ओ के रहैत वर्ग सञ्चालन नहि भेलै तब केना हेतै? आइ बहेरा कॉलेजके सचिव डी एम होइ छलै हँ, ओतऽ वर्ग सञ्चालन नहि होइ छै, किया नहि होइ छै? एकर एकटा तऽ आओर कोनो चिन्ता नहि एकटा कयल। एकटा आओर अहाँके प्रश्न लऽ लै छी अहीँके। एखने जे बालिका वाला लड़की दऽ जे कहलियै जे कोनो प्रशासन मानि लिअ नहि ध्यान दै छथिन या केओ गोटा जे अपन नंबर इएह पर मे आबै छी जे अहाँ महिला सशक्तिकरणके लऽ कऽ सेहो आवाज उठेने रही, महिला सशक्तिकरण केना हेतै? देखू, बहेरा जे छै, बहेरा मतलब बेनीपुर विधानसभा जे ओ 14 पंचायत छै, ओहिके ओतुका जे महिला छथिन बेनीपुर अपेक्षा नगर परिषद के बात करै छी। नहि, बेनीपुर ओल्ड 22 पंचायत। अच्छा, ओल्ड। नगर परिषद लॉक। ठीक ठीक। आओर ओ जे 9 पंचायत बेहेरी छै आओर 5 पंचायत बिरोल छै, एहि 22 पंचायतके जे महिला वर्ग छथिन जे जीविका होइ, आङ्गनबाड़ी होइ, जाहिसँ जुड़ल छथिन, ओतुका जे छथिन बेसी एग्रेसिव छथिन आओर ओसभ समाजमे नीक काज कऽ रहल छथिन। जेना अपना एहिठाम दलाल पैकार सब यऽ ब्लॉकमे, सी ओ लग, थानामे, तेना बेहरी सबमे कम छै। ओतुका अगर कोनो महिलाके प्रसव पीड़ा हेतै तऽ कोनो पुरुषके नहि काज छै, ओतुका कमिटी बनल छै, 5-5 गो महिला उठल, ओकरा लऽ कऽ चलि गेल अस्पतालमे, काज करलक। तऽ हमरा सबके महिला सशक्तिकरणके वास्ते ओतुका जे महिला छै, ओतुका महिलाके जतऽ प्रवेश करा देबै तऽ वएह सब सिखा देतै। अच्छा, मतलब ओहिठामका जे जिज्ञासु महिला सब छथि, जे काज कऽ रहल छथि, हुनका इम्हर आनल जाय आओर किछु इम्हरका जे जीविका दीदी सब छथि हुनका ट्रेनिंग। संकल्प सभामे देखने हेबै जे 60% महिला रहथिन, ओ सब महिला बहेरीके रहथिन आओर ओते दूरसँ एतौ एलखिन ओहि सभामे आओर भाषणो देलखिन। 5-5 गो महिला जे भाषण देलखिन ओ बहेरीके छलै हँ। तऽ स्वावलम्बी हेतै, जे स्वावलम्बी हेतै ओ सशक्त भए जेतै। ठीक। जहाँ हम ईमानदारी रहत तऽ अहाँ मजबूत रहबे करबै, आओर अहाँके जे ईमानदारी नहि रहत तऽ अहाँ मजबूत नहि रहबै। आ अहाँ जे प्रश्न हमरासँ पूछै छी तऽ हमरा अहाँके कोनो बात तऽ नहि भेल जे क्वेश्चन करैके। बिल्कुल। आ हमरा हम अहाँके बजैतहुँ आ हम अहाँ किछु लेनदेन कऽ कऽ तब अहाँसँ करैतहुँ, तहन अहाँ अपना मनसँ क्वेश्चन नहि करितियै, नहि ने करितियै। तऽ अहाँ सशक्त छियै आओर नीकसँ क्वेश्चन कऽ रहल छियै, किया तऽ अहाँ स्वावलम्बी छी। ठीक। तऽ स्वावलम्बी जहन हमर माता बहिन भऽ जेतै तऽ सशक्त भए टा जेतै। पहिने स्वावलम्बी बेनीपुर भऽ जाउ। बहुत नीक विचार यऽ अहाँके। आब चाहब, चूँकि हमसब अन्तिम पड़ाव परमे छी, जे जे किछु जे मतदाता देख रहलखिन या जे बेनीपुर क्षेत्रके आदमी सब देख रहलखिन, अगर हुनकासँ किछु अहाँ आग्रह करऽ चाहियनि, निवेदन करऽ चाहियनि, तऽ अपना सब कऽ सकै छी। पॉलिटिक्स भावनासँ नहि चलै छै, हमर कोनो भावनात्मक बात एहिमे नहि छै। ठीक। जे सच्चाइ छै ओ कनि कटु लगतै, कि बहुत लोक कहै छै अहाँ एना नहि बाजल करियौ। हम जहिना बजै छियै तहिना कहबै। अहाँके नीक लागै तैयो बाबा, खराब लागै तैयो बाबा, हमरा वोट दी तैयो ठीक, नहि दी तैयो ठीक, हम हारी तैयो जीती, हमरा जे मोनमे यऽ बेनीपुरके प्रति ओ हम कहिते रहब। अहाँके जकरा चुनैके हुए तकरा चुनि सकै छियै, लेकिन हम जे बेनीपुर गौरव पुनर्स्थापना संकल्प सम्मेलनमे जे संकल्प लियलियै हन या जे ललियै हन ओहिके पाछू हम लागल रहबै। ई नहि छै जे ई बहुत आदमी छथिन जे एखन राजनीतिमे अखाड़ी बैंक जकाँ एलखिन हन आओर अक्टूबरके बाद फेर ओ गायब भऽ जेथिन, नवम्बरके बाद गायब भऽ जेथिन। हमरा लग से नहि छै, हमर होल टाइम राजनीति करै छी। एग्जाम्पल बड़ी गजब के देलियै, अखाड़ी बैंक। हँ, हमसब फुल टाइमर राजनीति करै छी। केओ हमर जे कोनो काज छै केओ कहि नहि सकैए जे कोनो जगह हमरा देखने हेता हमरा वर्कके वास्ते। हम फुल टाइमर राजनीति करै छियै आओर आइ तक दिल्ली पंजाबके नौकरी लए नहि गेलियै, कहियो पाइ कमाइ लए नहि गेलियै, जे किछु केलियै से एहि बेनिएपुरमे केलियै हँ। जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ। वाह, बहुत नीक लागल हन ई पूरा बातचीतमे। हमसब जहिना दू टूक भऽ कऽ ग्राउंड जीरोसँ सवाल उठाबै छी आओर जनप्रतिनिधि तक राखबाक प्रयास करै छी। एखन हमरा सबके बीच श्री अवधेश झा जी छलथि हँ, हिनका संग हमसब बातचीत केलहुँ यऽ आओर तहिना मुखरतासँ हर एक प्रश्न रखबाक कोशिश केलहुँ यऽ, हिनका संग जानकारी प्राप्त करबाक कोशिश केलहुँ यऽ। चूँकि विधानसभाके उम्मीदवारमे सँ एक छथिन तऽ सब गोटाके जानबाक जरूरी रहै छै जे हमर ओ उम्मीदवार केहन छथि, हुनकर की काज छनि, की हुनकर रणनीति छनि, की विचार छनि, की सोच छनि। हमर सबके प्रयास रहैए जे हरेक उम्मीदवार संग, हर एक जनप्रतिनिधि संग बातचीत करी, ओ बातचीत अहाँके देखाबी ताकि अहाँके फैसला करऽमे आसान रहत। तऽ ई कार्यक्रम, ई भेँट घाँट हमरा सब हमर सबक केहन लागल अहाँ सबके से कमेन्टमे अवश्य बतायब आओर चाहब वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली। जँ किछु सुझाव देबऽ चाहै छी तऽ कमेन्टमे सेहो सुझाव दऽ दी। हमसब आगामी प्रयास करब जे एहि सबटा चीजके पूरा करी। एहिके सङ्ग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द।